कहियो चरौड़ियो छानि के देतै। नहीं, एक साइड में रख, मार बाल्टी के भी। देखियौ, भोज भऽ रहल छै। एहिठाम बुढ़वा सब जे छै ने, एकेटा शब्द यूज करै छै। कहै छै कि बच्चामे बचा के दियौ, बच्चामे बचा के दियौ। एतबे यूज करत आ बुढ़वा सब कुछ करत नहि। आओर देखियौ, नौजवान सब अपन पड़ोस के खिया रहल छै। बुआ, दाल के बाल्टी में पकड़। दाल के बाल्टी। हाँ, भात। तऽ ई मिथिलाके भोज छियै। देखियौ, बारिश भऽ गेलै, तैं लऽ कऽ कनि दिक्कत छै। आओर कतेक सोहनगर लागि रहल छै। सब एक पाँतिमे बैठ के खा रहल छथिन आओर लो लो ना। कथी छै? सब्जी, सब्जी। देख लेलियै अपने सब मिथिलाके भोज। इएह मिथिलाके भोज छियै। बुआ रे, कदीमा लऽ कऽ जा। अथी आलू गोभी सब ला। हैया छै, हैया छै। हाँ, ओ लऽ कऽ ओतऽ से ओतऽ घुमू। एक आदमी भात लऽ लिअ। सब्जी। आन गाँव वाला के बीझो नहि होइ छै। अरे भात के बुआ, भात के अथी उठा। रे झमरू, भात के तुम ने। इएह देखियौ, बुढ़वा सबके एकेटा शब्द होइ छै। सुनैत हेबै अपने सब जे बौआ, बच्चामे बच्चाके दियौ, भात लाउ, तरकारी लाउ, दालि लाउ, आ अपने खड़ा रहत। इएह मिथिलाके भोज छियै। ठीक छै, तऽ अपनेके मिथिलाके भोज देखा देलहुँ। चलू, नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, जय मैथिली।